देखियौ, ई छियै बथुआके साग। ई तऽ सब गोटा चिन्हते हेबै, अपना सबके फेमस साग छै आओर ठंडाके समयमे ई साग होइए। तऽ एहि बथुआ सागके हम 5 तरीकासँ बनबै छियै। तऽ चलू, अहाँ सबके एहि वीडियोमे हम पाँचो तरीका बताबऽ जा रहल छी। देखियौ, सबसँ पहिले तऽ एकर तीमन बहुत नीक होइए, फेमस अछि जे सजमनि दऽ कऽ आओर बैगन दऽ कऽ से एकर झोर बनबै छी। तीमन बहुत सुन्दर होइ छै। तकर बाद से एना एकरा से सागके जोरिया कऽ, मुरिया कऽ, धोइ कऽ आओर बेसनमे लपेटि कऽ सुखा कऽ रखै छी, तकर बिरिया बनै छै, जकर वीडियो हम अपलोड कऽ देने छी। ओहो बहुत नीक होइ छै। तेसर, एखने हरियरेमे अहाँ बेसनमे डुबा कऽ ओकरा तरि कऽ आओर झोर बना लेब तऽ ओहो बहुत सुन्दर होइ छै। चारिम, आलू दऽ कऽ अहाँ भुजबै तऽ ओहो बहुत सुन्दर होइ छै, बहुत सुन्दर। से ओकरा अहाँ धोइ लिअ, पहिले आलूके फ्राइ कऽ लिअ, ओकर बाद ई साग ऊपरसँ खसा दियौ आओर भुजि दियौ, तऽ ओहो बहुत नीक होइ छै खाइमे। पाँचम, अहाँ कूकरमे कनिए पानि दऽ कऽ उबालि लिअ एहि सागके आओर ई जालीदार बर्तनमे से ओकरा छानि लिअ। जहन सबटा पानि निचोड़ि दियौ, ओकर बाद लोहियामे फोरन दऽ कऽ ओकरा अहाँ चटनी जकाँ भूजि लिअ, बहुत सुन्दर। ओहिमे अगर अहाँके खट्टा पसन्द अछि तऽ नेबो दऽ दियौ, हरियर मिरचाइ, काँच तेल सब दऽ कऽ बहुत नीक होइ छै। तऽ अहाँ सबके कमेंटो आबैत रहैया जे बथुआ साग नहि बनायल होइया, कोना बनायब, नहि बनायब। तऽ हम 5 तरीकासँ बनबै छी, तऽ पाँचो तरीका एहिमे बता देलहुँ, ताकि अहाँ सबके कम समयमे पाँचो तरीकाके से पता चलि जायत। अगर अहूँ सब बनबै छी तऽ कमेंट करब, हमहूँ तऽ बुझबै जे अहूँ सब बनबै छी। अगर आओर कोनो तरीकासँ अहाँ सब बनबै छी तऽ सेहो कमेंट करब, हमरा कमेंटके इन्तजार रहतै। तऽ चलू, बहुत सुन्दर होइ छै आओर ई बहुत स्वास्थ्यवर्धक साग छियै, बहुत फायदेमन्द छियै, तऽ जरूर खाइ। ठंडाके समयमे कमसँ कम 2-4 दिन जरूर खाइ। तऽ चलू, अहाँ सबके केहन लागल वीडियो, एकटा एकटा कमेंट जरूर करबै आओर मिलै छी बहुत जल्दी अगला वीडियोमे। ताबत तक लिए सब गोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम।